हाँ ओहि बाजी लेकिन कमे फड़ल यौ खीरा की कहू ओहि बाजी कते छलै गीत गो बढ़िया होतो कने पानी पटवाना में बज्जर गिरे हुआ कहाँ कम में फड़ल है ए अपना कथी बैस के खाली खाए की खाली जनते पानी पटावे ना बजर गिरे तो देखिन देखिन ओकरा सजमनि हो देख लेना सजमनि सब देखै छी कोन प्याल जाय हो कोन पेट खाउ के बेटा बेटी और चोरा के ल जाय तो हाँ गे my गे आय ए बड़ी बड़का सजमनि है यौ गो भकलोल गो सजमनि नहीं है फूट रोपने छियै ई या नहीं देखै छी सजमनि आँखि में तऽ मारा छाड़ल है, कथी देखबै या नहीं देखै छी सजमनि है हाँ ई बड़का वाला सजमनि है ठीक है छोड़ दे रह दे झाँकि के राखि देने छी ताहि दुआरे रह दे रह दे ओहि साइड में खीरा ना सब ना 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 हैं? हे, हमरा नहीं खिला देबा हाँ बपौटी हो लजो ना एकरा ही रोपने हेतै ना काल्हि खुमा देबे केलो कि सब दिन चलतै मेहनत नहीं देखै छै आइयो दादा ना ए नहीं भेटतौ जो बनी काने हमसब- फूटो फड़ल है खेती करै छियै बेचला अपन कमाइ ला कि तोरा सब जेन लफंगा के हैं? खियावला तो नहीं देबा ने त राइतो रात सब उपटा देब ये जंगल छै बाघ सिंह छै जे चढ़ि जेबही जो निकल दे रुपचान तोरा देलियौ ना काल्हिो परसू देने रहियौ, जो निकल। संदेश बुझ गेले चल हैं ई एक दिन के आदत ओहि दिन कहत रहे नहीं देबै तऽ अहाँके दऽ दियौ धिया पुता ओहि चलते पड़ि गेल धिया-पुता हमके की जान गेल कुत्ता है से पड़े के जाय हड्डी के लागी तो आइयो गेली नहीं गेल देलको आ एकोटा नहीं ए तऽ तू सब दिना जाइ छी ले जो घरे हम बैठे छी ताले होटल हम जाइ छियो चलि गेलै रुक सार इहे मौका है लड्डुआ भैया जहाँ निकललै खेतसँ तब देखी ने हमर फार्मूला के कमाल ये मौका है। तुम करही तेरी के हरो है कतो ओइ त देखो तनी करही ना आइ खइबो करबे बेचबो करबे कत ले छै जमाई के पूरा सजमनि तोड़ि लेलकै मोल किन लिया त सजमनि तोड़ि ले लिया मोल किन लिए दाम पैसा लग किन लिए गई का लडुआ भैया कत है गो लडुआ भैया घरे छले आराम करे छले कहलके जा अपना हिसाब से तोड़ लिहा ए किन लह ग हाँ हमरा लागल चोरबै छ फिर चोरी के बात बजले त नहीं नहीं जाइ छी केकरा घर में हम चोरी करे गेली गई ई जा एक हमरा कहाँ अपने लागल चोरल होतै तो पूछ आ फिर देख चोरी है नहीं जाइ छै जा ना जल्दी लेट भ जायत जाऊ हमरे खेत में सजनी हमर रोपल सजमनि कनी बेच दिया सजनी देखियो ना ओहि साइड होतै चलू ना देख काल्हि खुमा ठीके नहि रहै जल्दी जल्दी तोड़ू दूटा तीनटा छलै अतै छलै ना ओहि साइड नहि तऽ ओहि साइड नहि ओहि साइड छलै कहाँ देखै छी यौ कोन साइड आ दिल भरम भऽ गेलै की ओहि साइड छलै की तोरा आँखि नहि हो रुक देखियौ तऽ कनी कहाँ अरे देखै भाई तो छियै? इहो छलैया एकटा आ ये तऽ हम देखने छली उ बड़का वाला कतऽ चलि गेलै अतौ के एगो गाय बही गे माय गे गे कतऽ गेलै पक्का होतो पीपी चोरैने ओ कहलकै राति में तोड़ रे ओकरे काम होतो उ बंठावा जेना कहलकै तेना केना तोड़ि लेलकै उ बेट खगी बेटा के पता नहीं हमसब व्यापारी छी कहि के आँय वो नाने है छोड़ा के चल पहले ओकरा घर पर जाकर तत मार मारबै नहीं तो पंचायती बैठेबै गाँव में ओकरा एके बाज के 50,000 के हमर सबटा सामान तोड़ लेलक चलू, खीरा तीरा पंचायती तरबूज बैठै छी। बोरी सब के नाम एकरा लगाता पंचायती बैठै सार के दिमाग नहीं है एको रत्ती ये एकरा। के छोड़ दे ना ताहि दुआरे पढ़ाई के जाए चोर आदमी कहीं का क्या जी सुन ना कहलिए ओना तो हम क्या साल से कॉले के पानी पी छी ई बोतल वाला पानी कनी पी लू हम रे ओहिमे पूछे के कोन जरूरी है पी ले रे हमरा बात तू ही तो उधरा दे करी छै हमर बाप जिंदगी में कहियो पीने नहीं चलिए एहिमे हमरा जिंदगी में पी ले धन्यवाद मुखिया जी मुखिया जी के है के रे हैया हम छी हाँ, की बात कहलिए एहनो अन्याय होइए गरीब के साथ किसान के मेहनत नहीं लगे है दिन राति खाद पानि हर बैल लऽ कऽ पूरा खेती करै छी गांव में चोरी डकैत सब चोर डकैत सब घुस गेल है मुखिया जी के मार के मार कहू ना अपन गांव में अपन घर पीपी में पीपी काल्हि खुमा हमरा सबके धमकेला हाँ। तऽ तैयो छोड़ा रहै कहलकै कथी खीरा देबला हम कहले सब दिन आके कोन जरूरी है किसान के मेहनत लागल है ना तऽ कहलकै रातिमे तोरा पूरा पार कऽ देबो आ उपटा देबो उपटा हाँ, आ अखनी जे है जे सब सजमनि कदीमा खीरा सब चीज हमर गोल भऽ गेल सही बात है अब वो तो हमने देख ली मुखिया जी हमने तो रहे कि हाँ, नहीं धमकी देने रहे मुखिया जी धमकी देने रहे छाड़ा हम तो सोचली मुखिया जी उ साला धमकी देल के एक बिता के आदमी धमकी दे के की कर लेते अब पूरा उकटाइए देते हम कहाँ सोचने छलिए हन मुखिया हमरा जी? एकर फैसला चाही एकर फैसला अखनी होते तोरा सबके एक रति चिंता नहीं करे के है 50,000 के लागत चलैया तुरंत ओकरा बजा के ला गेल पकड़ू त अखनी हाथ पर जाइ छी ओहिसँ जे चार पाइ होइए ओहिसँ गुजर करै छी अरे सर कहली छली धमकी देली त सर तोड़ केना लेली तोड़ केना लेलिए तार कहि दै छौ हम नहि तोड़ने छी तऽ नहि तोड़ने छी सर कहली ना पहिले नहि हमर तोड़ने छी देवर कहली काहे ना नहि तोड़ना छै तऽ अहाँ कथी ए, चुप वहाँ हाय, कथी भेलै कनिया कथी कहू दीदी कहू तऽ हमर देवर छै सजमनि आ खीरा चोरी करे वाला हैं नहीं से तऽ नहीं छै पैसो कतौ गिरल रहै छै तऽ लोग उठा के दे दे है अखनी फंसा देलकै एकर नाम कथी के फंसल गया लडुआ या फूलो जे छै से हे के फंसेते केकरा ई सार धमकी देल के तोड़ के पूरा नाश कर देलके खेत के हे कह देले फेर नहीं बज जबरदस्ती हमर देवर नहीं तोड़े नहीं पीपी तोड़ना नहीं छै चोरी करे वाला बुझलिए कि नहीं हम ओने कतौ लऽ जाइ छी पीपी पीपी के पर स्टाम्प लागल है ई पीपी चोर नहीं है ओकरा लऽ जाइ छी घर में धरने मुखिया जी बोलन छै चलो ना दीदी कनियो हो संग मुखिया पंचायती बैठाना छै हां चलू जाइ छी देखै छी हम चल एते बड़का बड़का छलै साइज में हम कहलियै अहूँ के देबै एकटा देखियौ झूठ फूस के आरोप हमरा ला नहीं कोनो बात है हम जैसे खरीद के लए मुखिया एबै, जी लेकिन अहूँ के दऽ चल आयल या ये ले चोर ए चोरबा कहू कहि दै छी पहिले का तऽ कथी कहू राजा आँय उनटे चोर या सीना चोरी मारबे कि ना बेटा फोड़ दो बैठा मुखिया जी भाई ई ई पछाड़ी सॉरी तोरा डर होयो कि नहीं होयो होए केकरा ले छी मुखिया ला मुखिया जी ला मुखिया जी ला बोले के संस्कार कहिया सिखबे रे हां छाड़ी से जी लगबे छै रे पीपी हाँ एकटा गप तू दिमाग में कनी नीक के जगह भरि ले कथी पंच कथी होय से पता हो ए, पंच पंच तऽ परमेश्वर होइ छै देखी नीचा पंच और ऊपर परमेश्वर बात बराबर हुई हाँ। झूठ नहीं बजी है हाँ तू कथी कथी चोरी कल से बजा हाँ हम्म? नहि कथी कुछो नहीं चोरी कलिए नहि रे तू हमरा चिन्ह ले चिन्है छियै शारीरिक दंड और आर्थिक दंड हम दोनों दै छियै मुखिया जी दंड कथी के देबै ओकरा ओकरा देखलकै कोई चोरी करैत ओकर व्यवहार केहन छै हम सब बुझै छियै कि नहि देखलकै नहीं लेकिन सुनलकै तऽ जरूर हाँ चोरी करते कोई फंसते हमर दियोर चोरी करे अहाँ के दियोर तऽ फंसते कथी प्रधानमंत्री नेपाल के आ चुप रहो नहीं बचू ई तऽ हमरा एकर इंसाफ चाही हमरा सबके इंसाफ चाही 50,000 के हमर लागत है तू सब अपने खा ले बाजू दै छी मुखिया जी के मुखिया जी अहाँ के हम सब किसान सब मिलके जीतै ने है चोरू चका के सपोर्ट करबै ने तऽ अगाड़ी पाँच नहीं जीता देब कहि देलियै कखन तो ने हम चोर चुका के सपोर्ट करबै हाँ से करू बात जे है। फैसला करक है से अहाँ सबसे करू। पहिले हम की वादा कन छियै कि चोरी मिटेबै पहिले रे रूपचंद हाँ पहिले एकरा बिचला खाम में बांध हाँ। नीचा से ऊपर तक दागि दही अच्छा। ई भेलै एकर शारीरिक दंड ओकर बाद 5100 रुपया एकरा आर्थिक जुर्माना भेलै एकदम एकदम आ सामान सुनलियै? हमरा सबके वही में भऽ गेलै सब बाबू मुखिया जी हम सुनते कहै सही छी, बात नहि चोरी रहतै के ने जीते। मुखिया के बात मुखिया जी रुक जाओ अभी ए, रुक ना जो ना कथी रुकते पहिले हमर बात अहाँ सुनू। चुप। आगे तू कतऽ से महटार आइन है छे एगो चुप ने कनिया पहिले हमर बात तऽ सुनू कथी कहै छियै? अहाँके सजमनि चोरौलक के ई बंठा बंठा उ बंठा नहि चोरौलक रूपचंद चोरौलक ए ए छोटे दादू छौरी हाँ भैया देखलियै न कथी कहै है हमरा लडुआ भैया एडवांस देलकै न ताहि दुआरे हम तोड़ै छियै सजमनि रुक ना भाई देखलियै मुखिया जी मुखिया जी मार न मार न मार चोरबा के मार न ए, वो का हमरा विश्वास नहीं ना हमरा घर जाके तू तलाश कर के आवा एकटा सजमनि मिलता तो हमर एकटा टांग तोड़ दिहा तलाश के कबिया हाँ। आ, ये आब तलाश कर के ये तय रहतो अते छी हम कथी मुखिया जी मुखिया जी हम लेने रही तो घर में धरने थी ना हम खा के नहीं लेबो ओते सजमनि आर बौआ तू झूठ नहीं बजी है नहि हम मुखिया जी हम झूठ नहि बजै छी हम आँखि से देखलियै खेत में सजमनि तू तोड़ल आँख से देखली रुक ना तोरा तो भगै ए बौआ शांत मुखिया जी रहो, शांत रहो, मुखिया जी पैसा कनिया शांत रहो, कनिया ने सुनू ना मुखिया जी कनिया ने तू आगा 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 सुनू ना पीपी जने ओकरा चक्कर ही तो हमरा फंसावे है ओ छौरी फेर आरो। फसाबे फसाबे हाँ देखली चोरी के मजा चोर बोले है चोर से मुखिया जी देखियो देखियो बतिये बतिये जमे तोड़ लेने है एकरा घर में चलैया मुखिया जी वो हमरा मामा गाम से आयल छलै। तोड़ लेलकै या। रे चोरबा, रे चोरबा, सजमनि पूरा तोड़ लेल। रे, हमरा भरोसा है बच्चा पर, ई कखन तो झूठ नहीं बाजि सके है। आ खीरा कदीमा सब कता नहीं कता धऽ एलै, हमर बहुते पैसा के खेलक। मुखिया जी खीरा कदीमा के छोड़ न लजुआ, कथी कौन छलुआ? एगो सजमनि अगर हमरा घर में मिलतै तो एगो टांग तोड़ देबै, तीन गो मिललै दुनू टांग एगो हाथ तोड़ दही। हाँ हाँ, दूटा टांग एकटा हाथ तोड़ दै छियै। हम टांग के मात्र गारंटी लेने छली, टांग तोड़ दै छी। जोर बजा, जोर से चोरबा न तो हमरा केना मार न जल्दी, मार न, मार न। छोड़ दियो, छोड़ दियो। ओकरा पर चाहिए हमरा। छोड़ दियो। सुन, ए, फिफी, शारीरिक आब भऽ गेलै। हाँ। आब तोरा हम 5100 जुर्माना केने छलियौ। हाँ। एकरा 11000 जुर्माना केने। मुखिया जी तू 11000 रुपया चुपचाप अभिगन। मुखिया जी हमर माई घरे नहीं है। बाप हौ? बहुत नहीं है। मरि गेला? समधियाना चलि गेलै। हाँ तो जहिया होतै तो देतै। तऽ टाइम लेतै ने। तऽ हम अपनी कहाँ कमाइ छी से? पहिले आँय? कमाइ नहीं छी मुखिया जी। कमाइ नहि छी, चोरी कयल होय हौ। ओजर खसुआ टुनकी वाला कहि का। एकरा बात पे कह लेली। कान गोरा लोग ने बच्चर गिरो। हमर देवर के नहीं फंसबे के कोशिश करू, कहि देलियै। मारना। आँय रौ, तू चोरी केना केलही जब तू बुझै छी कि हम मुखिया जी के संगे रहै छियै? एहि उजरा कुर्ता में तू हमरा दाग लगबेबे? से बात नहीं मुखिया जी, ई सार बजलै कल के हम राते रात पूरा सफा कर देबै ओकरा खेत के। हम्म। तऽ हमरा लागल कि अपन फार्मूला एही टाइम में काम लगतै की। हम्म। लगा देली। आब ई छौरी बीच में ओकरा कथी कहै छी? ओकरा कथी? दोस्त के हम ओते बात कहलियै। मार जल्दी। भाई के पकड़। पकड़, पकड़। मुखिया जी हमरा चाही जुर्माना चाही जी हमर घटल से कह देलियै। की भेलै? चीर दितियै। भाई गेलै कतऽ का? भाई गेलै? हमरा जे है से 11000 रुपया ओकरा से दिया। हाँ। अच्छा ठीक है, आब तो उ भाई गेलै। आ ओकरा तऽ 11000 रुपया दिया देबै, आ हमर देवर पर जे फसल कैसे के देतै? हाँ मुखिया जी। तऽ फसल के तऽ फसल नहीं ने, आ गलती तऽ सबसे बड़ा केने हुए है। धमकी किया देलकै जे पूरा हम काटि लेबै? तऽ केकरा पर शंका जेतै? दुइया पुतारे मजाक से कहि देलकै जे एहन पहाड़ कोनो बात मजाक करे। आ चुप हो अहाँ। ना, हे, हल्ला, हल्ला नहीं। लोल नहीं पटकाओ, हम कह देलियै। नहीं करू ना, ओ दिमाग खराब कहने करै छलैया माफी मांगै छियै तोरा से गलती भऽ गेलै।